काम करैत करैत हमरा गैर फाटल यऽ बेटाके आ पुतहु सबके लागैए किछु करिते नहि अथी मोन तऽ होइए के जाके भाई के एते ने बाजू बेटा सब पर ये ठेंगा उठा के मोन होइए हमरा आब गुस्सा चढ़ैत चढ़ैत अथी करब ये की करै छियै मोबाइले चले नहि होइ छै तऽ की करिए काम काम नहि फुरा गे सबटा काम काज भऽ गेल छै अंगना घर के अगले घर से होइ छै तऽ कथी करिए तऽ गे के के करतै तऽ ई नहि गोबर करथिन करसी सब के करतै घूरा सब से के तऽ लगेतै भनसो भात के हमही करिए गाय माल के हमही करतै ई कथी करथिन तऽ अपने सुतै छै तऽ बड नीक सब चीज लगा लै छी तऽ मालो जाल पर नहि ध्यान देबै तऽ ई कथी मच्छर करै काटै छै छथिन तऽ ई कथी करै छथिन हिनका ध्यान नहि होइ छै दाल हमर हम बाधो जाइए हमर अथो देखी से बड़ होता पहाड़ है करै छथिन अपन काम करथिन हमरा जे काम है से करै छी कथी काम कहत करै छी? जरूरत नहि पड़तै भनसा भात करै छी चूल्हा चौका करै देखै छी छी मोबाइल सब देखब के नहि देखै छी हिनकर कहऽ के मतलब कथी हरदम हम गाय माल जकाँ खटते रहू आ? तोर की और की अखन कहब? टाइम छै खटै के खटे के टाइम उठलू के उठलू कहि दै छी बेसी बात नहि बढ़ाबौ तो ससुर भगा कने मारल हम तऽ हमरा नहि कोई बचायत हमर बेटो नहि बचतै तू कभी बेटा नहि डोटे के छोड़ दै छी तें दुआरे मन पर कथी छोड़ दै छै मुँह लगाइए लै छै तऽ छोड़ कथी दै छै हां तऽ इहो के डंटा उठैथिन तऽ हम उठा लेबै उठा लेबै उठा देबै करै छी हूँ ये करता लखबो नहि हन हन के बचे धरै छै हन हन के धरते बैसा बुढ़वा बैसा। बुढ़ारी में लखवा हिनकर तो आधार तो बच गए कोढ़ी फूट जेतै हाथ में। मोबाइल देखैत एना देखैत जे लाठी उठबै भऽ छथिन गेलै। हाथे में कोढ़ी फूट जेतै हमरा क्या हाथे में कोढ़ी फूट तोरा जेतै। फुट जेतौ काम धरे अन्ना ना करते पहिले मुँहे में कोढ़ी फूट जेतै कि बाजले नहि होतै मुँहे में कोढ़ी फूट तोरा फुट जेतौ पेटे में फुटतौ मुँह में पता अंदर में चलतौ। घा भऽ जाय मुँह में तऽ आते देखी बाजल नहि होतै घा भऽ जाय मुँहे में आते जाके तोरा भऽ जेतौ हमरा के के होत से दाय दाय छागे बाबू बाबू गोर लगै छियै खुश रह खुश रह केना केना समय हाँ नमस्कार नमस्कार ठीक छै और सब बढ़िया छै हाँ। कि नहि आय बैठ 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 अहाँ के केहन बेटी है अरे की भेलै हमर बहुते बेटी बदमाशी करे काम धाम किछु नहि करे जा बेटी हमर बेटी काम धंधा नहि करै। पूछ लियौ पहिले दाय बाबू कथी पूछतै कथी पूछबा कनी कहला चुप की पूछबो बाजै छै आय आय गे तोहर जब ससुर हमरा शिकायत करैया की ई सही बात है कोनो बात सही नहीं बुढ़वा के मन चढ़ल है सबटा अंगना के घर के काम धंधा अगले के लाश होइ छै गाय के के देखते घुरा देते अथी देते सब चीज के ने देखल जाइ छै अंगना में रहै छै तऽ ओहो तऽ अंगने में सब गाय छै अरे समय बैस बैस हम की बैसब दाय कोनो काम कह ससुर तऽ कह दी बुझल हक कोनो टहल अढ़ाबे तऽ झट सिन जाके अपने से कऽ ली बाबू सब काज करबे हाँ। करै छियै बात यह है कि बुढ़वा हमरा देखो नहीं चाहे है कनको बैठल जे रहै छियै गलती तऽ करते तऽ छाती की पर देखो लगै चाहबै है। गलती हमरा साथे करै तऽ की देखबै एकरा? अच्छा अच्छा जे छोड़ू आब की अहूँ धन्य छी आँय अरे एगो आँखि बेटी पुतहु नंग अहाँ मुइने के चलियौ गलती कहिए देलकै तऽ टारि दियौ बातके बातके टाइरे दियौ आँय जते तिरबै ओते एकदम नमरतै बात से तऽ नमरबे करतै ताहि दुआरे बाबू। चैपे के बात ई सब बात छोड़ तू अचानक आयल हा कोनो बात किया हाँ दाई अचानक एलियो हम की बात तोरे बाबू दुआरे घर पर सब ठीक है ना नहीं गे सब की ठीक रहतो तोरे की भेलै? नहिए के लाइक के छी हम परेशान भेल ना माय के की भेलै माय के धिया पुता हौ नहीं पेट में तो उहे के चलते तोरा एलियो हम बिदागरी करबाबै ले आ भौजी नहीं करे हा भौजिया की करतौ गेल हौ नहिरा अपन ओ अपना माय बाप नंग गेल है वो अपना नैहरा चल गेला हाँ जा देखल के तोरा माय के ओहि फाँक फाँक में पड़ल कि सट सिन भागि गेलै बेग तेग लऽ के अब सोची ओहि काल में हम झंझट करे ला जाओ तो बाबू अखन तऽ इहो ने घर पे छथिन तऽ केना के हम चलि जेबो समय दे ना समय से बात कर चल चल ले जा देबे छै समय हाँ एम्हर आओ बथानी दिशाओ आओ कहलियनि हाँ हम तऽ एहि दुआरे एलियनि कि बेटीके विदागरी करबाबै लए एलियै बुझलखिन हमरा कनियाके धिया पुता होइवला है ने आइ काल्हि बेचारी करि रहल है अब कहिया बच्चा हेतै ओकरा नहि हेतै से नहि जानि ओकर रिक्स हम लेने छै हमहूँ बेटाके पुछबै तब ने आबै छै तऽ बेटा अरे गार्जियन ई नहि गार्जियन छियै ताहि लए कि तब पूछनाइ फर्ज होइ छै ने बेटा से बुझ अरे ई कहि देथिन हाँ ठीक है जाय लए तऽ बेटा हिनकर आगे में के बाजे वाला है नहि पहिले हमहूँ बेटा से पूछै छियै तब किछु कहब देखी अब बेचारी के अगरमा बच्चा जे होइ है निके सुके होइ दथिन आ छठियार के बाद हिनका पुतोह के हम फेर वापस हम कहिए देबै बुझलखिन। हम बेसी दिन नहि राखै लए चाहै छी, बड़ से बड़ जब तक नहि धिया पुता भेलै तब तक। हाँ। अगर धिया पुता भऽ गेलै तऽ छठियार तक। हँ, ई नीक नहि होइ छै। बस। लोक राखै छै कि विवाह शादी क्या करै छै सुखे दुआरे। तऽ अहाँके की बुझाइया? आँय, हमरा हमरा तऽ बहुत कनिया के सारा। धिया पुता होइया तऽ अहाँके मरम होइया। मरम मरमे अथी। प्रणाम बाबूजी। ठीक छै, ठीक छै। आ नीके रहू, नीके रहू लहमान, और सब बढ़िया छी? गोर लगै छी। बढ़िया रहू, बढ़िया रहू। आबि गेलियै? काज पर से एलियै की? हाँ हाँ, दरभंगे में काज चले है नहीं, एन एच के बगल में। तऽ बढ़िया केलखिन आबि गेलखिन। हाँ। मेहमान हम छर हिनके देवाली जोड़े छियै ओतऽ पर। हिनके से बात करे दुआरे हम रुकल छलहुँ। कथी? नहि तऽ हम ई कहै छै बिदागरी दो। बिदागरी दा? हाँ। नहीं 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 नहीं, बिदागरी नहीं होत। बुझल। अरे एतऽ तऽ दुनिया के काम काज पड़ल है का। आय आलू पर से माटी चढ़ाबे के है, बुझलियै कि नहीं? मकई में से खाद दिए के है, मकई पटाबे के है। हैं? अरे मोर इमरजेंसी में नहीं बेटी के हम ले ले एलहुँ। आँय, नहीं मोर इमरजेंसी रहता तऽ हम अइतहुँ अहाँके दरवाजा पर। देखियौ, हमरा ई अपने गाय लद बदायल है बुझली, ताहि दुआरे जे है ई घर छोड़ कऽ हम जे नहीं दे देबै। हम बन रहै छी तऽ बेचारी घर के काम करैत रहै का। हिनकर गाय लद बदायल है आ ओन्ने अहाँके साउस से लद बदायल है, ओकरा लए नहि चिंता है अहाँके? ए, ओकरा ला चिंता करतै, ओकरा ला चिंता। अरे अहाँके तऽ बेर बेर हम कहै छी, ई सब काज नहीं ठीक बात है ससुर जी, ई बात सब ठीक नहीं है। केना नहीं ठीक है? आ, केना नहीं? अब अछता पछता कहू। आइयो बेचारी के अखन गोद तक भरि जे गेलै। माय धिया पुता दैते छथिन। आँय, ई कोन छिचा बिछा? आ सब ऊपर वाला के दिए, सब ऊपर वाला के। अहाँ के बचिया के अखन तक धिया पुता नहीं भेल है। ऐं, गंगो कात में नहबा देलियै, जमुनो कात में नहबा देलियै, लेकिन अखन तक धिया पुता नहीं होइ है। आ सासू जी के जे अखन तक धिया पुता होइते है, बुझियौ। ई सब बुझियौ। कोनो अपना हाथ में है ने हमान? आँय, अपना हाथ में है? अगर अपना हाथ में रहते तब सब करते या नहीं ते सब तब तक कऽ लेते। नहीं जात, नहीं जात। एक बेर हमर बहू गेल रहे तऽ बेचारी के जे है तते ने मच्छर कटलकै जे पूरा देह में चकत्ता भऽ गेल रहे, मुँह सबमे पिंपल उगि गेलै। ऐं, अहाँ कछुआ अगरबत्ती नहि खरीद देलियै ताहि दुआरे। है, ताहि दुआरे बेसी हमर तिता कनिया माँ नहीं नहि करू। जायत। अहाँ तिता माँ नहीं करू। हम बेटी के बियाह जगह ई घर में चलिए कि हम बेच देलिए बेटी के? आँय, है, हमरा दूरा दरवाजा पर नहीं जतै तखन से दुनू बापू तऽ हाथ एकटा घर है, ओहिमे दुनू प्राणी घर के अजबार नहि रहै छियै। आ हमर बहू बेचारी बथानी में सुतल रही, कोन बात भेलै यौ? आँय, ये हमर बहू बथानी में सुते वाली? अरे उ तऽ साउस के कनी मन खराब भऽ गेल छलै तऽ दाइ के कहलियै तू बथानिये में रहि जो आ आ हम दुनू प्राणी एगो घर में चलि गेलियै। हाँ, उल्टा का, मच्छरदानी उल्टा लागल का। छलै ताहि नहि, दुआरे। सुनू ना, ये बेटी गेलै तऽ नहि। बेटा ई सेवा करतै कि अहाँ सेवा करबै का बहू के? कर पुराना बात छोड़ू ना, जाय दियौ ना, माय के मन खराब है ना। चुप रहू, चुप रहू। आ छठियार में तऽ अहूँ एबै कि ने? आइ ना। छठियार में जे एबै तऽ फेर ओकर बिहार में अहूँ सब अपने सब चलि आयब सबके साथे। अरे छठियार में जेबै ओ अलग बात है। तऽ माय के अखन मन खराब है तऽ जाय दियौ ना बाबू अते अगते नहीं जाओ, हुए वाला होतै तऽ हमरा फोन खाली कऽ देब। जा जा जा, केहन गप कहै छी अहाँ? केहन केहन तऽ गप? कोइ हॉस्पिटल में भेंट कऽ लेतै। खेते खेते चलि जेबै हम। हाँ, अरे आ फेर एते दिन उ जे डिलीवरी पेशेंट है बेचारी, ओकरा उठि बैठने होइ है तऽ फेर के रहतै लगमे? अगर हमर बेटी एतऽ से जेतै तब ने हमर बेटी बैठल रहतै लगमे। बुझक बाबू, बुझक। आइ हो कहलियै अहाँ के सुखे जे हम एकरा घर में रखने छियै, हम अहीं के सुख सुख करै लए। बुझक, जिंदगी भरि तऽ हमर बेटी अहाँके ओतऽ रहबे करत। आँय, जहिया हाथ धऽ देलियै अपना बचिया के, अभी हमरा घर के संपत्ति भेलै, अतऽ से काम से फुर्सत नहीं है जे अहाँ लऽ जेबै। अहाँ जाउ, अहाँ जाउ, हम नहि विदा करी। हाँ, धरा देलहुँ तऽ एहिके हम मतलब विदा की करी। बुझि लेलियै नहि अहाँ? तभी की बुझि लेलियै? आँय, हमरा अहाँ सब नहि अपना- जाय देबै? मर इमरजेंसी नहि देखबै यौ? आँय, अरे बात हमर करै छी। बाबू अकेले तंग तबाह भऽ जाय, नहि बुझै छै घर के काम काज नहि सम्हरै है। अरे दुनू बापू छी केहन चिकन आ हम ओतऽ के दू प्राणी, दू प्राणी छी। जाय बाबू दियौ। की करै छ? जाय दियौ ने, की करबै तऽ एते आब अथी छै, गिर के कहि रहल छै तऽ की करबै? अरे एक बेर के बात नहीं है, साले साले धिया पुता हमर साउस दऽ रहलै हन, साले साले। तऽ साले साले के के की बात छै, भेंट कऽ लेतै, आबि जेतै अपन। एक तरफ सरकार कहै जनसंख्या पर रोक लगाओ, आ से जे है ससुर हमर रोक नहीं लगाबै है। सरकार के कहला से हम रोक लगा ली? आँय, सरकार जे जे कहतै से से हम करी। अरे तऽ अखनो अहाँ अरे अपना बल उमर बुते नहि हम है अपना अभी सब। धिया पुता जन्माबै छी, हम अपना बल बुते। अरे तो ओते के पैत पालो न करे पड़त आय। पथपाल की करे पड़ते? अरे हाथ पर से हाफ पेंट आनि देबै खरीद के धिया पुता के, आ पेन्हा देबै आ गंजी बुझियौ हाफे पेंट खेला से भऽ जेतै। आ कहबै जो बकरी चरा गल, 1000 बकरी लऽ लेबै तऽ उएह मे ए, तऽ हमर धिया ज्यादा पुता रामायण पोथी हमरा नहीं सुनाओ, जाओ ल जाओ अपना बच्चिया के ल जाओ। ए जाओ ये तैयार होकर जाइयो। जाओ। हाँ जाय देबै ने आब? तऽ जाओ ना, कहली कथी बुझै है अहाँके? मुँह से कहि देली से नहि बुझलियै? अच्छा ठीक छै। दाय जल्दी तैयार भऽ कऽ जल्दी चल। हाँ बाबू अलिया। समय नहीं रहले, साँझ पड़ल जाए है, देखे चा किरिन डूबल डूबै वाला है, देखे चा लाली से तऽ पकड़ि समय लेलकै। ज्यादा भऽ गेलै। सबेर सकाल चलबा आ तऽ बाबूजी टेम्पू हम अबै जेतै। छठियार में एबै तऽ हमरा कोट पैंट जरूर खरीद कऽ रखतथिन। बुझ। हाँ बियाह में अहाँ नहीं देने रहिए का पॉलिस्टर के एगो पैंट बाबू, आ एगो कुर्ता एहिमे खरीद के कपड़ा धो देलियै। लेलियै। देखियौ ले हमा अगर निके सुखे छाड़ा भऽ जेतै तऽ अहाँके जे मनमे इरादा यऽ कोट पैंट लैके ओहो हम पूरा कऽ देब। आ छौड़ी एतै तहन तऽ नहि हैत। आ हमरा बाबू ले धोती आ कुर्ती। जे कहलहुँ तकरा बात पर ध्यान राखू। चल दाइ। जाओ चल जाओ सबेर सकाल जाय टेम्पू धऽ लेब। ठीक छै। हाँ जाइ छनि बाबूजी, झूठो के लड़ैत रहै छथिन ई झूठो के। आब तऽ करऽ पड़तै रहै सबटा काम हिनका अकेले, आब करैत रहथिन। चलो बाबू। चल। जाउ ना, अहाँ तऽ अहिना चाहै छी अहाँ फ्री भऽ नीक कऽ से जाय निचैन रहब। भऽ कऽ रही। नीक से रहब, खाना पीना बना के टाइम से खा लेब। हाँ ठीक है ठीक है बाबू। हाँ आब तऽ हमर बहू चलि गेलै, आब खाना पीना केना बनेबै? ना हमरा बनाबे अबै ना तोरा बनाबे अबै है। नीमक दऽ देबै सब चीज मिला के एके बेर खा लेब, की करबै तऽ? हाँ भातेमे दालि उएहमे नून तेल सब मिला कऽ आलू धऽ कऽ सीधे उबालि देबै। थोड़े की वेराइटी बनायल हैत। चल की करबहक तऽ? दे- क्यों ना ओकरो काज देखे पड़तै ना। ओकर माय कहाँ दुना फाको फाँकमे छलै पड़ल, आ गर्भवती महिलाके तो बुझिते छक बेचारी कछमछाइत होतै, गर्मी से कछमछाइत होतै। कहलकै अपने दिल से पूछो पराया दिल के हाल। ये देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै। ऐं एक तऽ हम अपने घर से परेशान छली आ ससुर जे हमर पोता है ओ अपने घर से परेशान है। ऐं एनो बात होइ है रे? कोनो चीज उमरे पर ठीक लगै है। आब देखियौ उमर कते है, वृद्धा पेंशन उठाबै वाला उमर भऽ गेलै आ एखन तक बच्चा दैते। ऐं एनो बात होइ है?